बाप रे बाप, हमरा पठबै छै बकरी पठू देखल। हमरा बता, बकरी पठू देखल हेतै? हमरा अपना थाह, हमर बापके थाह नहि छै हमर खेत कतऽ छै, नहि छै। हमरा की थाह रहतै हमर खेत कतऽ छै? की कहबै, हमरा तऽ रमखेलना खातिर हमरा आबऽ पड़ै छै भौजीसँ झूठ बोलि बोलि कऽ। रमखेलनाके जाबे देखै छी ताबे नीके नहि लगै छै हमरा। की भए गेल, नहि भेल, पता नहि छै। फोन करै छियै रमखेलनाके, गाछ तरमे आरामसँ, हम रौदमे जाइ छियै मरै लए। फोन करऽ दिअ रमखेलनाके पहिले। हेलो। हँ, हेलो। कतऽ छियै यौ? ए, कतऽ रहबै, एहिना चौरिये दिसन आयल छियै घुमै लए। तोड़ तोड़ बुनना छै ने बुढ़वा, बकरी बड़ा हरान करै छै, चारू बगल खसले छै, एते हाल नहि रहै चौरी सबमे खेतियो। ए, अहाँके दरअसल कामे रहैया। हमरा भौजी पठेलकै बकरी पठू देखै लए, हम ओतऽ गाछ तरमे बैसल छी, धान तरमे। ए, एको मिनट हम काम लारा बोझ पर एको मिनट हम काम करै छियै से बात अन्दाज बुझियौ तऽ। ओ तऽ बुढ़वा कहलकै देख देबियै, एतना एतना घुरि कऽ फेर तऽ हम अपन चलि जाइ छियै जगहे। ए, चुपचाप रुकू, कते बहाना बनेबै? आबू ने, भेटै लेल छी अहाँके। अहाँ तऽ नहि एबै कहियो, पर हमही आबै छी ने। कतऽ छियै से? एतऽ थान तर लारा बोझ पर बैसल छी। अरे, मानऽ पड़त अखनियो यहाँके जे छै ने से की कह। की मानैत रहियै जे हम अहाँसँ प्यार नहि करै छी, से मानैत रहियै? ताहि खातिर अहाँ नहि आबै छियै, हमरे आबऽ पड़ै छै? नहि, कभी काल कभी काल शंका होइत रहै छै, लेकिन हमरा शंका करैके नहि छै कोनो बात, बुझलियै? बुझि गेलियै, यहाँ हमरा खूब एकदम बढ़िआँसँ प्यार करै छी। आबू ने तऽ। लिअ, आबै छी। रे बकरी वाला सब, हे सबटा बकरी के ठोक, बकरी के बान्हि दै छी आ पठरू सब खुगले। हे, राखू, आबै छी हम। जाइ छियै, देखबै कोना छै। ए, कहलकै थान गाछी लग छियै। गै माय सबके, हम तऽ पठाबै छियै अङ्गनासँ, भोरे आबै छियै दौड़बर देना तऽ फेन जाइ छियै। हँ ने, एकटा टहल कर छै अङ्गनामे। ई बाजारसँ आबै छै, ई नहि नखरा करै लए। गै माय सम, गै माय सम, ओकर बाप ने गुदानै छै, ओकर भाय जेना काम रहल तहिना ओकरा बाजारमे काम रहै छै। हँ, एहिठिना एतऽ नौकरके राखि देने छै, दौड़बर दए कऽ ओतऽ जो, दौड़बर दए कऽ ओतऽ जो। आ बुढ़बा जे एकटा छै, अखनी तऽ बुढ़बा देखतै तब ने। हँ, कहतै बाप रे बाप, ओकरा एको ठपी माटि नहि लगना चाही, स्टैंडी छै। हँ, अखनी हम सब स्टैंडी आइ हम निकालि देबै। हम देखना नहि छै, चिन्हना नहि छै हमरा से। खटबैत खटबैत मारि देलकै जान। बाप रे, बैठल बैठल 3 घंटा भए गेल, अखनी तक नहि एलै। मन दै छै रमखेलनोके छोड़ि छाड़ि दियै। एते टाइम दै छै, टाइमके कोनो वैल्यू दिअ पड़ै छै ने। हमरा फेर एना भाइ पठेने छै बकरी पर देखै लए। भाभी आ भैया भाइजी जे देख जेतै एहिठिना हमरा तऽ की कहतै? कहतै खेत नहि देखै छै, ओतऽ बैसल छै। ओकरा एको रत्ती मोनमे छै कि विचार कि नहि छै, थाह नहि छै। मन छै छोड़ि कऽ चलि जाइ। कथी खिसियाल छी? अखने से अहाँके फोन करै छी। लगमे रहियै, हमे घुसकू कनि। घुसकू ने, घुसकू ने। लगमे रहियै कहाँ तऽ कते दूरसमे रहियै। ओ तऽ यहाँ फोन केलियै, दौड़बड़ दैते छै, देखियौ तऽ टांग हाथ टाइमके वैल्यू दै छियै एको बेर? कहाँ भेलै आधा घंटा, ई पौने मास घंटा। मास छेबे करल, काटल नहि भेल। केस केना कते कते बनल बकरा जकाँ। से बात नहि छै। आ कए दिन पर यहाँ भेटलियै से बात कहू तऽ? तऽ भेटलियै तऽ 10 कथी? 12 दिना भेल ने बाजार से अयला? हँ। लेकिन भेंट करै लए गेलियै, जाहि दिना आयल रहियै बाजार से ओहि दिना लेट सेट केलियै भेंट, तकर बाद आइ गेलियै। ओनामे की दिमाग पागल भए जाइत रहै छै, निठा नहि मन लगैत रहै छै। जतै जाइ छियै ततै रहि जाइ छी। पागल भए गेलियै? पागल की, भरि भरि राति नहि सुतै छी। मैसेज कतबो करै छी, अहाँ से कुछो कहै छियै कहाँ? आँय? मैसेज हम लिखै छियै तऽ कुछो ओहिमे केना भेजै छी, बाते नहि बुझै छियै। अहाँ हँसीमे उड़ा दै। मैसेज हम की भेज देब? कमतीमे सुतऽ लगै छै तऽ गुड नाइटो टा तऽ कहि दियौ तऽ कहबै हँ, कमतीमे हमरो मैसेज आबै छै, जाइ छै, गपशप होइ छै। ओना तऽ हमरो लगमे रहै छै बुढ़बा। हमरा तड़पाबल नीक लगै छै ने। जखनी रातिमे जखनी बैज कऽ फोनो कए सकै छियै निहाला। हँ। बुढ़बा रहै छै, केना कऽ फोन करबै? हम की करै छियै? आ हमरो तऽ दैया रहै छै तऽ हम कोना सिरक के तरे तर मैसेज करैत रहै छियै, तरे तर। क्या ठीक है, मजाक नहि कहै छी, पूरा एकदम लिख कऽ मारै छियै। ओ से एबे नहि करै छै ओना से ई साँझे जाइ छै निठा से। मैसेज नहि करने रहू, साड़ी पठा देने रहू, नहि देखलियै? क्या छै शायरी? कोना गेलै? नहि, मोबाइलो हमरा रहि गेलै ओ बड़का होत। से मोबाइल रखके तऽ अहाँके ठेकाने नहि छोटका यऽ। मोबाइल लए के लिए हरा जाइ छै ने चोरी चाचरमे, छोटका लए के गेल। छीन लेलक कोइ? नहि छीनतै के? केकर राखने छै हम 10 टका? सुनू ने। कथी? तब केना की छै तऽ? ठीक छै। है, ठीक से ठीक नहि होइ छै। चलू ने कोनो जगह। अहाँ नहि आबै छी तब तऽ बिगड़ि जाइ छियै। से नहि छै बात, गाम घरमे कनि सिस्टममे चलऽ पड़ै छै। यहाँके बुढ़बा छै। बड़ अहाँ सिस्टम सिस्टम करै छी। अहाँके अहाँके बुढ़बा कते डर होइए यौ? डर हेबे करै छै। ओना तऽ कहै छै प्यार किया तो डरना क्या, ओ हम भगवानोसँ नहि डरै छियै, लेकिन हम यहाँसँ मात्रे डरै छलियै। हम कहलियै हमरा जब तक आइ फोन नहि करतै, हम अन्दाज करै छलियै आइ पक्के गारंटी करतै फोन के। तऽ रातिमे हम बहुत राति तक जागि कऽ मैसेज यहाँ लगेबै। यहाँ एकोटा मैसेज मैसेज केना के नीक नीक देल है तेरी में केना के नहि हेतै दए यहाँ सिखा के कहियो देलक यहाँ अहाँ पहिले नहि सिखेलियै रहियै यहाँ सिखेलियै हम से बात बुझै छियै यहाँ जे पहिलुक बार हमरा मैसेज केलियै हाँ। शायरी जे हम सुनलियै ने तऽ कहलियै वाह रे वाह रे जोरे माया के चंदा तऽ पठेलियै कहाँ शायरी लिख कऽ तऽ हमहूँ पठेलहुँ ने गई बात गेलै कि ने बकरी के देखली तऽ बैठल छै तऽ हैं ई तऽ देखै छियै बाप रे बाप क शायरिये पठेने रहू तीन टा अनसन ने घुमै लए जेतै कतऽ चलू ने से देखो ने भाई पठेलकै बकरी पठू देखै लए बुझलियै हम अहाँके भेटै लेल छियै हाँ, हमरा खुद बुझि- खेतो नहि था से कतऽ खेत देने छै। यहाँ एलियै कहिया जेबै कहिया बाजार में रहि रहल छै मन से कखनी अहाँ से भेट लेतियै बाजार फेर चलि जैतियै हमरा नहि नीक लगैत रहै बुढ़बा ओना रे रे टैं टैं करैत रहै छै सही बात भैया ओना रे रे टैं सही टैं बात करैत रहै छै बुझियौ यहाँ भेलै हमरा खेला हम कहियो ने बुझलक चल दुनू दुनू गोर बियाह करि लेबै छै हे, तऽ बियाह तऽ हम कहै छियै जखनिये तखनिये कोनो बात नहि देखी बाप रे बाप छी हमरा लाज के बाप रे बाप के चाहिए ई हां बाजार के छै हां के छै खेल के छै ई के छियौ बाजार भाभी छियै ए भाभी नमस्कार हमहूँ बाजारेमे रहै छी ओहिठाम पढ़ै छलियै ने एके स्कूलमे पढ़ै छियै हँ हम एके कॉलेज में पढ़ै छी ये तऽ बात हां जाइत नहि। रहै तऽ बात ओता कते पाँच के दशा करना हेतै बाते नहि बुझै छियै जाइत ओ रहै ने। मैसेज केलकै हम घर आयल छियै हमहूँ आयल रहियै घर घर लगा मैसेज के बात हैया नहि एके ठिना रहै छियै हम स्कूलमे नहि कोनो सुनै बात छियै हमरा कथी छै से नहि। ये बुझ छी भौजी हे हमरा आरके हे नहि कनिक कोनो बात भौजी ये हे ओहि दिना ओहि दिना घर छै हमर हैया बना मेहमान ए उएह टोलमे घर छै हमर मुँह ने थुथुन आ बाना मिथुन छिया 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 अरे मुँह देखी केहन लगै छै केहन लगै छै मनुष्य जकाँ नहि छिया मनो नहीं ताकी मनुष्य दबा ने छिया। छी देखी मुँह केहन लगै छै अगनी डर लागै छै हैं आ ये अकोने तीना पुछली जा के के चने चकता बाबू, लोग छै हैं सुन ना, कथी सुनते हैं कथी सुनते हैं सुन ना कथी कहै छियौ। सुनते चल त हम सुन ना चल कहै त छियौ। बाप के कहै त तो भै के कहै भौजी, छोड़ू ने भौजी, एकर- हैं बा चुप हैं कथी भौजी कहै भौजी, सुन ना कहै छियौ, सुन ना। अरे सुन ना भौजी। बिगाड़ के नाश कर दलही हैं नहि कहैत रहै जे हमर हे चुप लिया बड्ड नीक छै कहले चुप लिया बड़ नीक छियै वएह नीक देखैत रहै छै अरे सुन ना भाभी। नहि भाभी, से नहि, सुन बोली कहै छियौ। भाषा पहिले सबके निचला बड़ी उठा नीक। ना देखै छै ना अरे सुन ना कहै छियौ। चल ओतऽ चल भौजी हे चल ओतऽ। सुनू ने नहि लड़ाइ हे लड़ाइ झगड़ नहि करू चलिए गोर- लेकिन भाभी, गोर सुन लागै छी ना। अहाँके कथी कथी अरे भौजी सुन ना। हैं तीन चुप मत ना, सुन सुन भौजी ना हैं नहि भौजी रुकू ना। नहि बस भाभी, मुँह में मरै छै मुँह और फरी लिअ ने भौजी ओहिना होइ छै कहियो काल होइ छै चल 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 अंगना चल अखन जाइ छै कहबो बाप रे भरि से बड मारि मारतै कथी ले की करैत की भए गेलै हम केहन गेलियै एकर भौजी एहन डाइ छै बड़ी भितरीके चण्डाल छै केहन गेलियै दू आ धिया पुता छै एको दूगो गो कि नहि छै एहन लोकके नहि होना चाही धिया पुता बड़ी भितरीके राड़ छै बाप रे बाप आ कते ओकरा परेशान करतै नहि करतै से हम फोन कए कऽ बुझैत रहबै हम अखनी नहि करबै फोन गदगदा देतै नमस्कार हम राम खेलान हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी यदि आब अहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै लाइक कए देबै शेयर जरूर करबै आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै यदि अपने सब चाहै छियै जे किछु सुधार होना चाही केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेन्टमे जरूर लिखबै नमस्कार।